केना करबै अभी तऽ? बकरी नहि देबै ये। अपने छै दुनू कुर नहि देबा। नहि देबै, दू तीन खेपी लड़की वाला नहि देबै। ए 3 बियान बकरी बिएल है। हाँ। 3टा छागरे छागरे बिएल, सब पचा लेलिए एवरी ओ तक। तऽ केहन टाके बात है, मुदा की करबै? आब एकटा दूटा दूटा खस्सी बनाबै ने, नम्बर हेतै ने तऽ बेच कऽ। आरो तोरी में जोकरे धन तकरे नहीं देबा। बेच कऽ कहाँ लेबै? कते बकरी पोसबै ने। काला लेबै फेर जकर बकरी अपन नहीं छै उहे टोल वाला के बकरी छी। की हेतै? रुपये भी नहि देबै। आ कहीं पर पंचायत करत तऽ हम नहि ओते जवाब करब सकब। यहाँ झगड़ा मोल लैत रहै छै लोक सब, यहाँ खातिर हम सब जे बदनाम भए जाइ छी। तऽ ई राम खेलन के बोहरिये केना ने केना छै, महा बदमाश छै, बड़ा नटीन छै, चौक चौराहा पर लोक सब बजैत रहै छै। हम नहि चाहै छी ककरो से विवाद करबै। एवरी बिहान के दुनू टा दए दियौ। नहि, नहि देबै। बाप रे, हम सब सम्पत्ति के एते लोभ केलकै। अभी नहि देबै, दूटा छागर। ओकरो कान में गेल हेतै खबर, आन गाम के चेतै ले की ओकरा लोग नहि कहै छै। ओहिके भी 3टा छाग खस्सी बेचलियै बाजार में, सब रिपोर्ट ओकरा रहै छै। हमरा भेटल रहै ओहि दिना चौक पर चाय पियै छलियै तऽ राम खेलन केना की समाचार छै? कहलियै भैया ठीक छै, एकदम बढ़िआँ। बकरी के कबुआ केना छै? कहलियै भैया बकरी बड़ सुन्दर छै, लेकिन बीमार पड़ि गेल रहै, जेना तेना देबै 2000 के दबाइ केलियै। कहै छै रौ 3 बियान बकरी बियेलो, एकोटा बच्चा नहि देलही रे। से केना बुझि गेलै? गामे के लोग कहै छै ओकरा कि अपने मने बुझै छै। कनिया एगो आर पछुआर में छै सिकंदर सब, जाके ओकरा कान भरि दै छै न, देखना के बात केना बुझतै उ? आँय? अड़ोसिए पड़ोसिए होइ छै, बिना चौर से कहीं चोरी होइ छै? लोग एहिठिना मार सम्हार दुनू राखना छै। हमरा लग यहाँ ले जायत तऽ हमरा यहाँ जोका बजल। ओकरा लग जाइ छै तऽ ओकरा जोका बजै छै। कहलकै एवरी दा 2टा बियाह छै, इहो बात कहलकै 2टा बियाह छौ, केना करबी? एहि तऽ फाड़ि गेल, इहो बुझि गेलै। कहू बाप, ओ दिन दिन के बात बुझै छै। ओकरा के छियै एहन सुरागी? के छियै? जानि गेलियै। खबर दै छै मिनट मिनट। यहाँ ककरो ककरो लग बजै छियै। बकरी के तऽ बड़ा खेत में चरा के सबटा बालि झाड़ि के उजाड़ि देलियै बाड़ी झाड़ी में। आँय, ओकरे की दै करबै? लए। बकरी पोसै छियै, अंगना मे बान्हि के राखलहुँ, पेट भरि देबै ओहिसँ। लोग एतना के बात नहि बुझै छै। एक रति देखै छै ने उन्नति प्रगति तऽ हास मारै छै दह दिस से, बाप रे एकरा तऽ एते धान भए गेलै, एकरा ई भए गेलै, ओ भए गेलै। कनिये बात छै एहिठिना। एहिठिना लोकके विश्वास नहि करू। घर भेदी लंका है, बहुत बात छै एहिठिना। झार झार दुश्मन छै हमर। छोड़ दे, नहि दियौ, नहि दियौ, कभी खेत नहि कोनो। तऽ लिअ ने, पचाइए देबै, कोनो बात नहि छै। ओकरा कहि देलियै चौक पर, गौ भैया देतियौ बच्चा, बच्चा तऽ बेमार पड़ि गेलै, एगो मरि गेलै बच्चा, तऽ हम कतऽ से देबो? कहै छै रौ राम खेला, नहि देलही तऽ कोनो बात नहि छै, झूठ नहि बज। बाजारमे बेचलिही ने रे, एकटा 8000 मे बेचलियै, एकटा 12,000 मे बेचलियै, एकटा 16,000 मे। सब बात हमरा कहलकै खोलि कऽ। ई के तऽ खबरी लाल दास खबर यो। लोक के हमर यहाँ के खायल पियल नहीं सोहाय छै। राम खेलन। हाँ भैया, दियो ने कुछो बैठे ला। या भैया आबो, बैठ, छोड़ दे। नहि, ठीके छै, ठीके ठीके छै, ठीके छै। बैठ। कोना कोना भैया एला? ओहिना घुमैत फिरैत जनो तनो नहि छै। पानि लाबि कऽ दियौ ने, मुँह ताकै छियै। एक नहि, लोटा नहि, पानि कोनो- दियौ ने। नहि, कोनो बात पी नहि। ने ले भैया, बड गरम केना। नहि, से तऽ ठीके छै, नहि कोनो बात। की कहै छै जे ओ उएह एलियो कहै लए जे बकरी बियल। कहाँ बियेले, बियाय वाला छै बकरी। है बियै वाला। नहीं बिया छै, तोरो हम झूठ कहब? रौ 3 बेर बियलो बकरी, तब तऽ कोनो बाते नहि केलही। आ आब जे बियलो बकरी तऽ कहै छी गाभिने छै। कथी छियै रे, हाथी रे? 12 महीना मे बियै छै बकरी? हाँ, राखि दे, राखि दे। नहीं पीबी पानि? नहि, बड़ी ठंडा पानि छौ बा। बुझली ने, ओते ठंडा ओते नहि। ठरल पानि कथी लए देली? देसी रहतै ने। छोड़ि दे ने, फ्रिज मे से लावल गोबर छै। बाप रे बाप, लोटे के राखि दै छी फ्रिज मे? नहि, पानि रहै फ्रिज मे, लोटा तऽ ओहिनाते ठहरि गेलै पानिए से। छुबलियै तऽ हमरा बुझि पड़ल देहे झनका देलकै। फ्रिज में पानि तोरा नहि पिए देबी भैया। नहि, ओ गरम के गरम पानि पिए देबी, गरम रहै छै। हमरो तऽ हाथो धोइतो फ्रिज। नहि, से तऽ हमरा बुझल छै जे तोहर बाप दादा केहन रहौ, फ्रिजे के पानि। लेकिन घर दुआर बापे पुरखा के बनल है। हँ, से तऽ छियै। 2 खेपी विदेश से गेल रहियो ने। हाँ। ओनो से टका एलै, कुछ मोजा मारि देलियै मुड़िया सबटा। की करबै? नहि, से तऽ ठीके छौ बा। ओ जे केली से नीके केली। 3 बेर के बकरी तऽ पचाइए लेली। कते बात कहै छौ भैया, फेर बकरिए बजै छी। नहि तऽ बकरी देने छौ तऽ हम बात दोसर कथी करबै रे? या, तोरा सब झूठ बजबो, पचा केना के लेलियै गो? तोहर बकरी हम कहै छौ नहि छियै, तोरे एकटा बकरी गप कहऽ, तोरा घर लए हमर आदमी नहि छै? नहि छै? छै, हेतै, सभक घर लए सब रहै छै। तऽ फेर 3 बेर एक एक टाका बियलो, तू तऽ बेमानिए कए ली। बाजारमे पता लगिए गेलै, एकटा 12,000 मे बेचली, एकटा 16,000 मे बेचली। आ एबरी जे दुईटा बियेलो कोई घर में देखी गुंडा छै हमरा बगल सब में उल्टा पुल्टा पढ़ा दै छौ एतना ही हमरो के नीक नीक खाइ छौ ना जलै छै तोहर पड़ोसिया छै हाँ बात तोरी बाते ना तू बुझबी तऽ हमरा बुझा गेलै बारे तू तीन काठ से बाहिर छी तीन काठ से बाहर तोरा न दर दियार से मिलान छौ न टोल समाज से मिलान छौ अब की करबै खराब लोग से जब संघर्ष करे ना सोचे टोल में तू हाँ? ही टा नीक छी सब हमरा देख के जलै छै हमर बरिया के देख के जलै छै एक राति नीक खाइ छियै एक राति नीक लत्ता कपड़ा लगबै छियै सब कहै छै बाप रे बाप देखले रहे हम खेलना कतौ कुछ नहि रहे बाप रे बहुत अड़ि गेलै के नहि बुझै छै तोहर बरिया ते खटबाना छौ ककरो से पटै नहि छौ ए बाप रे नीक बात कहै छौ तऽ आब तू कहै छी उल्टे सीधे बजै ताहि दुआरे नहि तोरा कोइ टोल हँ समाज बकरी छै बियते देबो जो बिये तऽ नहि बियाल छै दुईटा छागर पता लगल छै हँ बियाल छै तऽ दूध तू छोड़तै तब ओकरा ओते नहि बुझै छै एकटा हमरा दए दे एकटा तू लए ले पोसिया में होइ छै ने फाँट रे स्त्री वाला तू तऽ कोन ने कोन बात पोसिया में फाँट होइ छै हँ होइ छै एकटा तू लए ले एकटा हमरा दे दे तब दबाइ लगलै बकरी में ताहिमे फाँट नहि होइ छै 5,000 के दबाइ के लिए तीन बेर तू 12,000 16,000 में बेचली तकर कोनो बात ना एहि बेर तू दबाइ केली 10,000 20,000 के दबाइयो केने रहियै मतलब बताए कोरोना वायरस हमरे बकरी में लग गेलै एवरी दा दुईटा बिया छौ 8,000 टका लागल छै दबाइ में दबाइ में 4,000 टका उ दए दे एकटा पटलू के पैसा ओ पचली पचबै वाला बात छोड़ दे हम नहि पचेबै बेमानी नहि बकरी बेमानी से दानी से धन नहि होइ छै बकरी ला बकरी ला ओते नहि बुझै बकरी फाँट ला चलाबै छी ना, ना, बकरी ला हम नहि लगे तऽ हमरा 4,000 टका दए देला जो तू बकरी दूटा बच्चा तू ही रख ले हमरा बकरी दे दे नहि तो बच्चा राखि लेबो 4,000 टका ना ना ओते बात दे दे दबाइ केना छै 8,000 बकरी देबी कि देखबी हाँ तोरी में तू तो जो पंचायती करिया तऽ पंचायती तोर हम बेमानी करै छियौ तीन टा बेमानी क्या लेली बेमानी नहि कही ने रो बेमान बेमानी नहि कही एना नहि कहै छै बेमान बेमानी दबाइ नहि केना रहै छियै ओहिना रहै छै तोर बकरी आ ओहि सब पहिने जे तीन टा भेलो तऽ बेमानी के के भेलै बेमानी तीन बियान में तऽ ज्यादा बिया छौ लफड़े लगा के बिया छौ नहि आ तोरा बेच के लाबै छी तऽ ठीके रहै छौ देखी तऽ दबाइ दबाइ के पैसा अपन करऽ पड़तौ ना बौआ रे जाबत देर हमर बकरी तोरा लग रहतौ ताबत देर तोहर पैसा हमरे पे चढ़ल रहतौ आ उ बिया बिया सही से हिसाब करी तऽ तोरे में दौनी दू चारि ताहि हजार दुआरे से नमस्कार साहब में वोट दियौ उ बकरी हमरा दए दिअ अपन बचा के राखि लिअ ओते नीक से ऐसा बाड़ी झाड़ी उजाड़ देलियै बकरी पाछू हम तऽ तू फायदा तऽ तू ही लेली ना कोन फायदा लेलियै जते फायदा लेलियै तते नुकसान केना देबो हमर बकरी दए उन बकरी के नुकसान हमरा बुझा तू हमर बकरी दए देबी कहै छौ बकरी के कहै छौ तू बकरी दए देबी रह बुझा दी तऽ से बुझना हम झगड़ा केलियै ए, कोना केलियै की कहै छै नहि मानत कतबो उल्टा सीधा कहै छियै एकरा तऽ केहन कान भरि देने छै बकरी लए जायत भरि से छोड़ ने दे भैया रह ने दे तोरा हमरा थोड़े विश्वास विश्वास करैत करैत हमर बाजार वाली कान मानै छै बोरे। बड़ी दुलार मलाह सब बकरी विश्वास करैत करैत बकरी बूढ़ भए गेलै एहिठिना एना बाप रे तीनिये चारिये बिहार में बूढ़ भए गेलै। बकरी क्या बिहान आब कहियो कभी दवाई दए कऽ मारि देलियै तऽ कभी मरि गेलै ओते नहि बुझै भैया छै। एवरी बिहान रह दही हँ। अगिला बिहान पाँचटा बियेतै ने तोरे दए देबौ। पाँचटा ने बकरी बियेतै ने तू हमरा देबी बकरी दए दे बकरी दए दे हमर और नहि बुझै छै ओते बात हम। सौंसे रामायण कहि आबै छै, नहि सीता के तू बियाह के सबटा भेलै। पैसा तू फायदा खेली ने बारे बोरिया के रहो काड़ा आ बकरी बेच के काड़ा पीने दए देब ओकर बकरी नहि लफड़ा कर देखै छियै हमरा लड़ै चलै के रास्ता नहि राखने ये लोग दऽ दी सकै तोरा पै के ने हमरा कते टेंशन तू से कपार टोल पड़ै में छै मिलान छेबे ने करो ककरो से कहलकै जे बच्चा छोट छै ने कहियो ने बच्चा छोट छै ने कनि ग्राम दूध छोट भैया हाँ बात तोरे भेल हाँ। बुझली अग्नि बच्चा छोट छोट छै दूध पिया ले दूध छूटते ने तू लए जी ओ दूध छूटि जेतै तोरा 10,000 के चीज भए जेतौ बकरी लए के चलि जेबौ बच्चा अपने में मरि जेतौ मन तोरा ठंडा भए जेतौ बकरी दए तब तऽ हमर 4,000 टको बुड़ि गेलै ने। गेलो नहि गेलो तऽ 16,000 कमेबो केलही तू बकरी दए दे। ए, चलू दए दियौ ओकर बकरी नहि राखबै बकरी कोन कमी छै लोक ककरो लाबि कऽ पोसि लेबै चल लए दियौ ओते भागि जेतै एकटा बकरी किने के औकाते नहि छै मकान छै बकरी किने के ओकर द्वार पर भैंस छै माल छै बकरी नहि हेतै ओ भैंस पोसिए छियौ किनुआ बकरी धारबे नहि करै छै ताहि दुआरे पोसिया लिअ पड़ै छै ओ भैंस पोसिए छियौ कोन पोसिया छियै भैंस। तोरे कहना पोसिया हाँ। छियै ए चल पोसिया। ससुराल में देना रहे भैंस पोसिया छियै हम तोहर ससुराल के नहि देखने छियै अथी राजा छियै हमर ससुर सब बाप रे चोरी चल डकैती चल चल लए करे जा तऽ बीत जाइ छौ ससुर के तब बुझि गेलै भाषण सब। करै। उठ। हमरा तब दोसर लाबि देबौ पाँचटा बकरी 10टा लाबि देबौ जते तू पोसिया लेबी गाममे लोग आइ काल्हि बड़ा छै बकरी अखाड़ महिना कहै छै के लेबी पोसिया रो काल्हि बखुआ तऽ बेच लेबै जो बेच लिहे तोहर सम्पत्ति जे लोभ नहि छै इएह ले बकरी दए दे या, ओते नहि बुझै छी। ओते ताना नहि से हमर हाँ हाँ बहुत रहम केलियै पैसा नहि खा गेली तोरे पर भाषण करै बकरियो भए गेलै। ओते धाक नहि देखा बकरी के। कथी धाक? भैंसो दूध पिया के हम पोसि लेबै पठरू सबके। एक तऽ नफा मे छ। कहै छै क्या करना भाई? एकटा पठरू हमरा कम से दे दे। कुछो नहि देबो एहिमे। बकरी ला बकरी। दे दिया बकरी तोरा हाथ खाली। आ जोरी तोरी सब ला। जोरी नहि देबो। ला ला तऽ जोरी नहि दै छै। ना, जोरी जोरी पठा। अरे पठा। हमरे बकरी ला, हमरे नहि। पठा देतै छोड़। ना जोरी खोलो ना। जा ना दियो छोड़। भाषण नहि करऽ ने कहलियै ना। जोरी खोलो। यहाँ दे रहे बकरी का फिर बकरी जोरी। कम दूटा पठरू सब छै एको रति मामत लगल है। 16,000 में तोही बेच। जो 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 दुआर पर जो जो ना निकल ना। कहै छौ कहै छौ निकल। भाषण नहि कर। भैंसे दूध पिया के हम पोसि लेबै जो। ककरा? एगो बेईमान। एहन बकरी तऽ जिंदगी में कहियो तू बनबा नहि सकती। पियाल पिया जाय खसी जोका छै देख। बकरी देलियो तऽ बकरी देलही आ तीन चारि टा बच्चा भेलै ओकर की केली? ए लक लक एना एना बकरी के टांग ला पड़ लगे। पकड़ते पकड़ते बकरी के टांग में ला पड़ल। बच्चा साफे एकदम छोट छै। ओए हटा ना बच्चा नहीं छुपा दियो ना बकरी को भैया। बकरी पर ए एता छै उ कोन छियै? उ नहि छियै दोसर कोई के बच्चा। नहि बड़के लेबै हम। बच्चा इएह लेबै नहि इएह लेबै। जहाँ मन पड़े सएह नहि लोक ना ना कहै छै बकरी के कहै छै बकरी के ना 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 नहि छोड़बो नहि छोड़बो बकरी। होशियार रह किछो रह नहि छोड़बो। भरि दिना बकरिये चरबै छै। बहुरिया बकरी चरबो किछो चरबो नहि छोड़बो। कथी जबरदस्ती है? कथी मन पड़े सएह कथी कहै तू जा मन पड़े सएह। कहलकै कहलकै की छोड़ दे बकरी। नहि छोड़ दे बकरी। बकरी छोड़। नहि छोड़। बकरिये रहते कि इएह लोग रहते? बकरी के कुछो हेतै तऽ देख कुछो कथी ले हेतै? हमर बकरी हमर फाट नहि छै। आगा जो जो ला दो हले हले ला ला उ पठरू कोना छै? ला दो ला। हां इएह पठरू ला दो। हम लट ले जो भनकार पर तो लोग तब बुझिए। लट ले ला देबै। जा दे कोनो हमरे छियै जो। ककर? जो ना। ए बकरी के चेनी। जो ना हां छियै ला। लट ले ला देबै। ला दो। नहीं नहीं माथे ला। बड़ी बकरी के धाग देखै। बकरी लला। बकरी लला। सुनू ना छागर के ओकरा दै छलियै 2 डिब्बा दूध उठौना गंगाराम के ओकरा बंद कए देबै। पठरू सबके पियेबै तऽ ओ नमहर हेतै काला बना के दए देबै।